रसगुल्ला अरे खा गेलियै। माय गै। की छियै रे? गै मे दूगो रसगुल्ला रहे, खा गेली। है, घूरि फिर तऽ तोही खेलही हन। हम तऽ दूटा राखि देने रहियै, तऽ किया खा गेली? तऽ दूटा तू राखि देलही ने, बाबू एलो तऽ बाबू खेलको हन। अरे, हम कथी खेबै गे जो? सुन, एना नहि कर। हे, बर्तन बासन आर धोइ देलियो हन, अंगना घर बहारि देने छियो। मामा आयल छौ, हम मामा संगे चलि जेबो, तू बाबू संगे रहिहे, बाबूके हरान नहि करिहेन। रसगुल्ला किया खा गई? तो हम दूटा रखने रहूं। अच्छा, ई सठि गेलो ने, फेर ओने से एबै ने तऽ मामा के कहबो कीन। तू कतऽ जेबी से? आ हम जाइ छियौ नानी गाम, मामा आयल छौ हमरा लै बिदागरी करबै लए। तें तू नवका कपड़ा पिन्हने छी। हँ। हमहूँ जब एगो हमरो पेंट निकालि दिया शर्ट। सुन ना। ना, हम कुछो नहीं बुझे। तू जो, हम दे, हम देबो, हम देबो। तू नहीं जो बौआ। ना, हम सुन। जाब। देखी, तू जे चलि जेबही, फेर एतऽ बाबू असगरे ने पड़ि जेतौ। ना, हम जाबो मामा घरे हम। सुन, हम चलि जेबो, हम जाइ छियौ, एक दिन दू दिन रहबो आ चलि। ना, हमहूँ जाबो, हम नहीं सुनही जाबो। ना, हम नहीं। सुन ना, सुन ना। ना। हे, बाबू असगरे परेशान भए जेतौ। नहि। कनि भैंस के खोलि के घुमा फिरा दिहन, धोइ नमा के आनि दिहन, कनि सानी आर लगा दिहन। तू सुन, की लेबही? ना, हमहूँ जाबो, हम कुछो नहीं जाबो, हम जाबो, हम। तोरा ल फोफी नेने अबो, झिल्ली नेने अबो, मुरही नेने अबो, एते नेने अबो। ना, हम जाबो, हम तोरा जरे जेबो मामा सुन जरे। ना। मामा छौ कतऽ? मामा दलान पर छौ। हम जब मामा जगन जबो। सुन ना। हम। चल ना, साँझ पड़ल जाइ छै। गोर लगी ना। मामा गोरिया हुए गोर रसगुल्ला आनि के खा गेलै हम। अच्छा। नहीं। आनि देतौ, आनि देतौ, गोर लग, गोर। जाओ बाबू, गोर लगी, गोर लगी मामा। मामा, गोर। गोर लगै छियऽ। ई सब दिना बेदरा के बेदरे रहि गेलो। की करबै? नहि, ज्ञान सब नहि छै एकरा। अरे, एते गो के भए ने गेलै बढ़ि कऽ, एके बुझ। हे रे अगे दाय, देखिए करके कपड़ा पिन्हे के तू ने देखली। अरे, हम की देखबै? भरि दिन में तऽ 10 गो के लटबै छी। है, सब दिना बच्चे के बच्चे रहि गेली। ई बच्चा रहि गेलै। पैसा एहि बाटे रखै छियै तऽ तोहर बाटे निकालऽ पड़ै छै, तऽ कोइ चोराइयो जेतै तऽ एहि बाटे रखै छियै एना। देखी। पकड़े दुआरे रखने छै, नया पकड़ने रहलहुँ पैसा। आब को। हाँ, हम कोनो बुधियार नहि छियै, हमहूँ बुधियार छियै ने माय गे। हाँ, देखी कते बुझ छै। ई तऽ- आरो ई बुधियार छौ आ लोक देखतो की कहतो, ढहलेल। हे, को पैसा नहि भागते। की कहतो, दौरी वाली के बेटा ढहलेल छै, पेंट लोक उनटा के पहिरे छै। बुझली, समरथ भेल ना जो से घर में। बात नहि छै साला, अगर बापो जे रहै ने, ओहो एनाहिते कपड़ा पहिनैत रहै, बुझली ने? तू तऽ घोघ तानने रही मरबा पर जे नौआ कपड़ा पहिनबैत रहै। हाँ। साला, अगर बापो एनाहिते जंगिया पेंट पहिनने रहै उल्टा। चुप। हे, ओ बात आब धिया पुता के काम। मामा, पैसा जाब, गुंजी गुंजी खेजबै। ना बुझी। मामा, पैसा जा ने। देतौ बारे। सब दिना धिया पुता रहे रह ने, माने खुला नहि छै, तोरा दिमाग नहि छौ की? हमरा दे 2 गो रुपया, 2 गो रुपया। तऽ खुला नहि छै एको गो। हम गुंजी जेबै, गुंजी। अरे, रुक ना। हाँ, पै मामा, पैसा दिए दे। अच्छा, दबो ना, दूध हमरा वाली एगो पैसा चीज दे देतै। कह, हमरा एगो चीज बुझा, अभी जवान भेलै, अभी 2 गो रुपया ला गोली गोली किनते। काल्हि एकरा हम कहलियै बियाह घटक आनतियै, बियाह करा देतियै, तऽ एना जे करतै तऽ घटको भागि जेतै। अरे, नहि छै बुधि, नमहर ने भए गेलै। है, तू अपने पेंट सोझ कर। बौआ। पेंट सही से रे बुआ, पेंट कनि सही से सोझ कर ने, सही से ई पहिन ठीके ना। पिन्ने छै पेंट। अपना पेंट नहि देखै केना छौ, टेर पिन्ने छौ। एकरा ना करक ने, पिन्हक ने। है, हमर सोझ छै। पैसा लाबो ने, पैसा। पैसा नहि छै रे। पैसा दे हमरा, कतऽ बेइज्जत पैसा। कए देत हमरा। अरे बाबू, सुन ना। ज्ञान त्यान नहि दै छियै एकरा। सुन ना, अरे दूध वाली पैसा दे जेतै ना। हमरा 2 गो रुपया दे ने, गुंजी जेबै। अरे, छोड़ दी ना मामा के, जे पैसा छै तऽ रसगुल्ला कीन लेलकै। मामा के नहि हैरान करी, जाओ कपड़ा बदलाबक जाओ की। हमहूँ जेबो नानी गो मामा, हमहूँ अच्छा। जेबो। तू जो, तू चलिए, बस जो जो, तू चलिए बौआ। एकरा कनि ज्ञान सब दही, ई ढलेल नहि भेल जाइ छौ। सुन ना, हमरा जहिना ले जाइ छौ तहिना हमरा दे जइहँ। हँ, दए देबो, चल ना। देखै छी, पाहुनो छौ असकर आ ई छोरा घूमे फिरे लए चलि जाइ छै, तऽ केहन बुद्धि छै से ने देखै छी। दए देबो, चल ना। हँ। कतऽ ये? अहाँके तऽ नहि कहलहुँ, बौआ एलै हन जे दाइ गे, चल भरदुतिया छियै, ओतै बेरा भरदुतिया मनै हँ। ओते तऽ तें जाइ छी हम अहाँ बौआ के लऽ कऽ आ रहब अहाँ। की कहली, जाइ छियै? हँ, हम अपन कनि गाँव से आबै छी। अथी हमरा कहलक हन कहाँ? अरे बौआ, अहाँके नहि कहलक, हमरा कहलकै ने जे दाइ गे तू चल। भाइ जब ई जे छलै दरवाजा पर मे बैठल तऽ एको बेर हमरा कहलक? आ तऽ अहाँके नहि कहलक, आब हम कहै छी ने, बुझलियै? बेसी दिन नहि, काल्हि दिवाली छियै, परसू हेतै फोंक आ तरसू हेतै भरदुतिया। हम भरदुतिया कए लेब आ हम चलि आयब। तऽ चलू, हमहूँ जायब। देखी, अहाँ जे जेबै ई घर दुआरि छोड़ि कऽ, बौआ छै ओकरा छोड़ि कऽ। ये आँय? एहि साल के तऽ ई कखन आयल आ ओतऽ बैठल छलै, एको बेर हमरा कहलक जे हँ हम एलहुँ हन दाइ के लै लए? आँय, अहाँके कहिए चलू चलू चलू। की करबै? की करबै तऽ बहिन चोदके एकर जे घरवाली आयल रहै एतऽ आ हम जे कहलियै जे रह दियौ तऽ ई रह देलकै। ओ नहि रहऽ देलकै तऽ हमर तऽ नैहर छियै नहि? ने की। तऽ ई एकरा जे कहलियै तऽ एकर कनिया कनिया छियै आ हमर कनिया कनिया नहि छियै। की भेल? आँय? एहिमे कनिया के कोन बात छै? एहिमे कनिया के बात नहि छै। की? हम जे बौआ के मूड़न कहलियै, अथी केलियै, हँ, एकरा जे कहलियै जे भाइ घरवाली के 2 दिन रहऽ दियौ, तऽ से ई कहलकै जे नहि, हम नहि रहऽ देबै। अच्छा, तऽ हैं? ओ नहि रहऽ देलकै ने तऽ ओ कनिया के नैहर नहि ने छलै, हमर तऽ नैहर छै, हम तऽ नैहर जाइ छियै ने। तऽ नैहर जाइ छियै तऽ एकर मतलब की छै? तऽ हमर कनिया कनिया नहि छियै? सुनू, हम एते लाइ लपट नहि जानै छियै। हमर भाय आयल छै, हम नैहर जायब, भरदुतिया कए कऽ हम चलि आयब। एते बात कहै छी, हम जायब तऽ जायब। नैहर जायब? हँ। तऽ हमहूँ सासुर जायब, चलू। ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै? अहाँके नैहर नैहर भेल आ हमर सासुर सासुर नहि भेल? नहि, अहाँ नहि जाउ, अहाँ रहू। नहि, हमहूँ जायब। नहि, सुनू, अहाँ रहू। हमहूँ जेबै नानी गाँव, हमहूँ जेबै तब। एकरा लिअ। हमहूँ जायब। अरे बुआ, सुन न। हमहूँ जेबै, सब जेबै, हमहूँ जेबै रे। अरे बाबू नहि जाइ छथुन। हँ, हमहूँ जायब। बाबू नहि जाइ। हम मामा संगे जेबै, मामा जेबै ने, कनि करा जा ने, कनि करा जा। देखी बकलेलहा के देखी। मामा के, मामा के। अरे सुन न, ई सब दिन एकरा का तऽ एहने। बापे नहि इहो ढलेल छौ। करा जा ने मामा। साफ के बकलेल छौ भाई, बापे नहि इहो ढलेल बकलेल छौ। मामा, 2 रुपया ए, दे ना। ई गेलै हन सार पर। आँय चिन्दी भैया, जहिना अहाँ चुगला छियै तहिना ओहो चुगला छै, बुझलियै ने? ई गेलै हन मामा पर। हाँ, चुप, हमरा भाय के कहै छै चुगला छै? तब चुगली केलक हन? आँय भाइ, देखै नहि छियै मुँह कान सबटा लगै छै ओकरे जकाँ। बाबू हमहूँ जेबै। सुन। हमहूँ जो जेबै। बाबू ना बैठा, बाबू हम जाइ छियै मोटरसाइकिल से जाइ मामा, छियै। रुपया दे, 2 गो रुपया। हम चलि एबै। हँ, अच्छा, 2 गो रुपया लेबही? 2 गो रुपया दे। हम ओतऽ से एबो ने तऽ हम 4 गो रुपया देबो। हमरा एगो चीज बुझा दे, एकर बापो जाइ छै तऽ हमर माय बाप रुपया दै छै, एकरा हमहूँ रुपया। 2 गो रुपया दे ने, 2 गो रुपया। देखियौ, अहीं वाला गुण यऽ सबटा। अहूँ जाइ छियै ले, अरे रुक ना, बात करै छी। 2 गो रुपया दे ने, गुंजी जेबै। अरे दै छी। सबटा तऽ बापे वाला आदत छौ तोहर। बात एको के बिना बाप वाला आदत छौ। ढलेल बाप तकर बेटो ढलेल, एक पेंटो उल्टा पहिने छी। ई पेंट सुइटा बाप छै। के सरिया के धोतियो नहि पिन्हल होइ छौ। ई सुइटा पिन्हने छै, पैसा सुइटा एना के पिन्हने पकड़ै पकड़ने रहै छै एना का के। एनाहिते तोरा बापो के आदत छौ, जा पैसा लै के मन हेतौ कि जाके हमरा माय बाप के पैर पकड़ऽ लगतौ। हाय, पैर नहि पकड़ै छै रे, गोर लागै छै। ओकरे के छै गोर लागै? हँ, गोर लागै छै। अच्छा, पैसा ई तऽ छै। ओ भेलै पैसा मांगे वाला ई बुद्धि। तऽ लोफी छेबे कर। अरे हमरा जेबी में नहि यऽ कुछो, जेबी में हाथ नहि दे तऽ मारबो धैले तऽ बेटा। रुपया दे ने, 2 गो। सार तू ससुराल जाइत हबक तऽ सार तू ओहिना पैर हम पकड़ैत अहाँ हबक नहि ने? पैर पर नाक नहि रगड़ै नहि छियै। ई पैर पर नाक नहि रगड़ै छियै। छोड़ू ई सब, छोड़ू। ई सब अहाँ छोड़ू। बैठू। एकरा लए जो पहिने हमरा लग रखो ने। अच्छा, 2 गो रुपया दे। ओ जाइ छै तऽ की कहै छै जे पैर पकड़ै छै साउस ससुर के, तब ने ओकरो दै छै। चलू। कथी दै छै हो? आँय? कथी दै छै? उपैया, उपैया। हम तोरा पैर पकड़ियौ, तू पैसा देबऽ हमर देखी ने, साउस ससुर। ओकरो ओकरो सरिया के बजल नहि छै, ओपैया ओपैया कहै छै, ढलेल के ढलेले ने रवि। न पैसा जाना। अच्छा चल, तोरा चॉकलेट कीन देबो। अहाँ बैठू, बैठू। आब ओ हम हमहूँ जायब मामा संगे नानी गाँव। नहि जो। किया? हम जेबो। बुड़बक छी तू। हम ना, हम जायब। एमहर सुन, हम बतबै छी, एमहर सुन ना। की? ओकरा छोड़ि दे नमहर। ना, मामा चलि जेतै। नहि जेतै। एतऽ बैठब हम। एतऽ बैठ। तू बैस ना, हमरा के जब बैठ एतऽ बैठल ने। साले दुनू बकलेल के बकलेले रहि गेल। एतऽ बैठल। एतऽ तऽ चाय आ पार्ले जी खाइ छी। आ ओतऽ जे जेबही तऽ ललका चाय देतौ आ कतौ ओहि संगे रोटी खो। ई बकरी भी जे हन ओकर खिरसा खेबै गे मामा, कहै के माय कहै छै, हम सुनै छियै जे रसगुल्ला खाइ छै ई तऽ ए जे तऽ तेन तेन मामा कंजूस छौ साल के, 2 गो रुपैआ तऽ निकलते नहि छौ आ देतौ तब खिरसा खाइ लए। एकर एहि साल के जब बकरिए बिएतै कि हमरा तऽ जकाँ भैंस बिएतै? भैंस रखने छै? मामा बकरी बिए जे ने। देखने छौ पहिने भैंस के खुटा पर से? तऽ से तू ना बुझक, तऽ हमरा की कहै छौ? ओ धन हमर माय बाप जे भैंस छै, नहि तऽ भैंस के आँखो ने देखने रहतौ कहियो। हे बा, कहै छै भैंस के आँखो नहि देखने रहता कहियो। मामा 2 गो जते हमर माय बाप पोसलकै भैंस, तोहर भैंस जो बकरी। बकलेल हट, देखै नहि छी केना बजै छौ? पहिने मुँह दाब न। ए चिन्नी भए जेतै बियाह मे तऽ देखै छी जे माय बाप जे घड़ी गछलकै से तऽ देबे नहि केलकै, गछलकै सेहो नहि देलकै। तऽ चुप भऽ जा ने, हम मामा से 2 गो, मामा 2 गो रुपया दे ने। 1.5 हाथक मनुख के जे छै से घड़ी आ साइकिल देतै, साइकिल चला ले होता, घड़ी के टाइम पूछते हो तऽ अलटर के पलटर बजैत रहै छै। हमर बहिन के कते के छै, कतबो के ई छै। एहिमे कोनो जरूरी छै ओते टा? जमा के जमा, हम चलि जेबो आब। हमहूँ जेबो, हमहूँ। हमरा माथा के पागल। चुप रह ने, कते झगड़ा करै छै। बौआ, हैया आबै छै। आब जे छै ने। सुन बौआ। हमहूँ जेबो, हमरा कपड़ा जा, हमहूँ जा। सुन ना। हँ। अरे तू जइहे, आबै छियौ हम ना, हमरा मामा एतौ ने छोड़े लए, तहन तू जइहे। नहि, हम आइ जेबो, तोरा संगे छठि जेबो। पाबनि ओते झा ला। सेट कपड़ा हम लेलहुँ हँ, राति भरि की पहिरबै? भौजी वाला कपड़ा तऽ हम पहिरबै नहि। आ हम एक सेट से कपड़ा लेलहुँ हन, जाइ छी भरदुतिया मना कऽ हम चलि आयब। हमहूँ जायब आ। जो ने बा, आब तऽ हमरो कुछ करैए पड़त तखने ने, आब हमरो अपन नाटक करऽ पड़त पड़तै। अयो, की सोचै छियै उम्हर? ढले के देखी, कान में करची करै ई छै। करची नहि छियै, ई नाराज छियै, एजा कान में गुजी निकालि दै छियो। अरे नहि करही ने। हमे। आइ बौआ, चल चल। चल, चल चल, चल चल, भाइ। चल। हमहूँ जेबो गे। ए बकलेल हा, कहियो तऽ मारबो करबे एकरा हम आब। अरे बाबू लग रह। हमहूँ जायब। सुन ना, हम आबै छियौ, बैठ बाबू लग। बैठ, हम आबै छियौ माला घर से। बैठ। बैठ, बैठ। हमहूँ हमे जायब। दै छियै मामा के झोरा दै छियै, हम नहि जेबो, हम देखै छियै भैंस के। ला हम नहि ला झोरा ला। खाली। आय, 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 जे बे, ए, की भेल यै? ए, ए, की भेल? आय, दर्द मर गेलै। है के बे कमर ये गे माय, की भेल, की भेल गे माय, की भेल? दर्द कर देलियै। ई ए मर्दबा के जहाँ के हम नहीं राख विदा हेबो ने तऽ साथ की भए गेल एकरा गै तऽ? की भेलै? अरे देखी ने, कहै कहै छै झूठ के साथ कहै छै दर्द करैए। ए की भेल? बर्दाश्त करू ना। ई अरे अरे आइ के भेल रात की तोरा इच्छा के अरे है पगला नहीं देखै छी, बाप मरै छै तऽ बीन बजबै छै। देखी ने, बाप मरै छै बीन बजबै छै। ई हम बीन बजबै छियौ। की? बाबू बाबू, हमरा नाक नाक बीन देखने रही ने। हाँ। ऐना करै छै तऽ एगो छोड़ा रहे, हाँ। ओ बीन बजबै छै तऽ हम बीन बजबै लगलियै सब चीज जा कऽ। ई तोरा बुढ़बा नागिन डांस करै छै। अरे अरे देखै छी, दरद से मरै छै। कहलकै बुढ़बा मरे बेथा सा धी पुत कुदका आँय है हे बला की होइए? दर्द करियै। अरे बाबू का ढेका खोइ दै, ढेका उया गड़बड़ भेल छौ। घरे रहि गेलै। हाँ, दरीवाली। की भेल? आ तू चल जेबही? हाँ। तब बुझलै जाय हमर अर्थी निकलतौ। अथी निकल तऽ हमरो दिह। हे चुप सार, नहीं तन हम मरै छी बेथे आई सार, हमरो दिहा, हमरो दिहा करैया। सुनू ना, सुनू ना बौआ, हम नहि जेबो। देखै छी गाँव के मन खराब भए गेल। जो जो बौआ, नहि जेबो हमरा बेगरा नहि जेबो। जो मन ठीक भए जेतै ना, हम अपने कोनो गाड़ी से। अरे टाटी बना फौती बाने तऽ एक मिनट देखै छी। हाँ, जो बौआ जो। ठीक भए जो जेतै। एक तऽ अपने बंगा के पोता के देखै छियै कोन रोग लागि जाइ छै। हमर नैहरा जाइ छियै तब बच्चा खसुआ के कतऽ से की आबै छै नहि आबै छै। जहाँ के नैहरा के नाम छै, सात गो रोग उपकि जाइ छै। बर्दाश्त करू ने, बर्दाश्त करू ना। रौ, नहि जेबै नैहरा रू, बंद कर ना टाटी वाला। घर जरिए हमरा आगि लागल। दरीवाली। की की गेलो हमर भाई हाँ बौआ के विदा कर दै छै विदा कए देलियै हमरा 2 रुपैयो नहि दै कऽ नहि ने देलको नहि। ए हम तऽ कहलियै तोरा तखने ओ सार तऽ भीख मांग छौ सार दूगो रुपैआ की तोरा कहै छै देतौ चल ने फोकी हँ, हँ, एतऽ हमरा के दै कऽ एतऽ एतऽ पार्ले जी आ चाय खाइ छी हँ। आ ओतऽ ललका चाय मे कतौ रोटी गुड़ि के खो ने ई नहि हो हमरे नहि राख खिलास करैत रहै छै मरि तो मरि तो हमरे नहि राख खिलास केने छै रौ, ई नहि बुझै छी हो तऽ बकरी छोड़ि कऽ आओर की बिएतै भैंस बिएतै चुप अरे सार चुप भेल मनी आराम बुझाइयो अरे टाटी बा मरै छै आब कनि उठा दे हमरा बाप रे बाप अरे तोरी के भेल आराम भेल हाँ। ए लगै छलो की मामा रसगुल्ला लाबने रहे मामा रसगुल्ला लाबने रहे मामा रसगुल्ला हमर लाबने रहे। नाटक तऽ कामयाब भेल सार तऽ भागल मौगी नहि ने गेल हाँ। की ए, की भेल आब तऽ दर्द ठीक भए गेल भेल ठीक हाँ। आब चलू सुतै लए मार जुअन पिट्टा नहि तऽ ई सुतैये वाला दुख रह तोरा दौरी वाली तऽ चलि जायत हमरा करे तऽ सुतब दलान पर एगो ढक लादि लै छी जा सुता के भैंस लए कऽ, हम नहि जाब सुत ई नहि बुझै छहक जे मरचाइ जे कतबो पुरान भए जाइ छै तऽ वही तऽ करुए रहै छै अपना होली में चलि गेलै ससुराल रंग खेले मन भेलै तऽ हमरा जे भरदुतिया मे भए गेलै तऽ हमरा नहि जाय मर्दबा कते खेलाड़ छै जाके हमर भाय कहलकै दाइ चल के बस ले गेलो और कोस का बीमारी हाइड्रोसिल के बीमारी आबि गेलै बढ़ि गेलै आब तऽ जहाँ हमर भए गेलै चलो सुतै लए जाइ छी जा सुतल भैंस घर में हम नहि जेबा तोरा संगे तो सुतै लए नहि जेबै तऽ आब तोरा के होइ छौ जे हम भैंसे लग राखब नहि हम नहि जेबा तोरा संगे नहि जाइ छौ हमरा संगे तोरा इएह मन छल ने हमरा कहिता जे आइ जा काल्हि चलि अइहे तू भाई तो तोरा के पहले मना केलियो मना आँय जे तू नहि जो तऽ तू कहली हाय लड़ान हम जेबे करब जेबे करब तऽ जैतियै तऽ की भए जैतै तऽ तू गेलही तें ने हमरा दर्द उखड़ि गेलौ आँय? सब दिन एके रंग मोन रखने छी सब दिन एके रंग मोन रखने छै तहन बूढ़ भेला मोन बढ़ल गेल देखै छी एहि मरचाइ देखै छी ई मरचाइ कतबो सड़ै छै तऽ ई मरचाइ करू के करुए रहै छै बरन झट्टा नहि तऽ मर्दक जाइत जे कहै छै छुछुन रहा सबके नहि तऽ चल हम नहि जायब जा हम नहि जायब ना हम नहि जायब जा हम तो प्यार करेंगे हम तो प्यार करेंगे गौरी वाली से प्यार हाँ, जाओ। करेंगे हम प्यार तो करे प्यार झूठे से नहीं रहने ज्यादा लग रहा प्यार करे अपन बेगरता छै।